नमस्कार सब गोटे के स्वागत अछि अहाँके अपन यूट्यूब चैनल पर। आजुक वीडियो में जे इन्फॉर्मेशन बताबऽ जा रहल छी वो मिथिला यूनिवर्सिटी के तमाम छात्र छात्रा के लेल अछि, चाहे वो कोनो कॉलेज के छात्र छात्रा अछि या कोनो कोर्स के छात्र छात्रा अछि, सबके लेल अछि। ठीक है, तो वीडियो को शुरू से अंत तक जरूर देखा। वीडियो अच्छा लगत तो लाइक करके चैनल को सब्सक्राइब करके ऑल नोटिफिकेशन को ऑन करके जरूर रखब। ठीक है, देखियो अहाँ सबके सबसे पहले तो दीपावली के हार्दिक शुभकामनाएं। ठीक, कियाकि आइ दीपावली छै और दीपावली के शाम में हम ई वीडियो अहाँ सबके शूट कऽ के बता रहल छी। देखियो विशेष बात अहाँ सबके ई कहऽ चाह रहल छी कि जतेक भी छात्र छात्रा अछि, चाहे वो पार्ट 1 के है, पार्ट 2 के है या पार्ट 3 के है या अन्य कोनो कोर्स के छात्र छात्रा है, पीजी के होय, अन्य कोनो कोर्स के छात्र छात्रा है, तऽ हुनका सबके बता देबऽ चाहै छी कि अहाँ सबके कॉलेज या यूनिवर्सिटी आइ 4/11/2021 से 11/11/2021 तक पूर्ण रूपेण बंद अछि। हाँ, साफ साफ अहाँ सबके कहि देलहुँ, 4/11/2021 से 11/11/2021 तक पूर्ण रूपेण बंद अछि। एहि बीच में तो अहाँ सबके पता अछि कि दीपावली से लऽ के आ छठ तक जे है कॉलेज और यूनिवर्सिटी बंद रहै छै, कियाकि एहि बीच में बहुत सारे पाबनिओ होइ छै ने। दीपावली भऽ गेल, अहाँ सब कऽ देलियै, ताहिके बाद जे छै भैया दूजके पाबनि सब होइ छै, काली पूजा सब तऽ शुरू भऽ गेल ने। एहिके बाद फेर छठि होइ छै, छठिके बाद फेर काम आरम्भ हेतै। ठीक, तऽ छठिके बाद फेर पार्ट 3 वाला छात्र छात्राके रिजल्ट एतै, पार्ट 1 वाला छात्र छात्राके प्रैक्टिकल एग्जाम सब भऽ जेतै 15 तारीख से। तऽ बहुत सारे काम सब जे छै एखन बचल है, तऽ ओ छठिके बाद आब हैत। ठीक छै, तऽ अहाँ सबके अखन यूनिवर्सिटी नहि जेबाक छै, नहि अपना कॉलेज पर जेबाक छै, कियाकि हैत नहि, सब कॉलेज यूनिवर्सिटी सब कुछ बंद अछि। विशेष जानकारी अहाँ सबके कोनो चीज से रिगार्डिंग चाही तऽ अहाँ कमेंट बॉक्स में कमेंट जरूर कऽ देबै। हाँ, अहाँ सबके विशेष कमेंट रहै छै कि सर आप कमेंट नहीं पढ़ते हैं, एहन कोनो बात नहि छै, सबके कमेंट के पढ़ल जाइ छै। ठीक छै, भऽ सकैया और हाँ मैक्सिमम मात्रा में ई भऽ जाइ है कि हम अहाँ सबके रिप्लाई नहि दऽ पबै छी, ताहिके लेल अहाँ सबसे क्षमा चाहै छी, लेकिन कमेंट सबके पढ़ल जाइत अछि। ठीक है, बिना कमेंट पढ़ने कोन वीडियो बनेबै आ कई हिसाब से वीडियो बनेबै, कोनो ठीक नहि रहतै। तऽ कमेंट पढ़ल जाइ छै अहाँ सबके, ओहिके बाद जे ज्यादा डिमांड रहै छै ओहि हिसाब से वीडियो अपलोड कयल जाइ छै। ठीक है, तऽ अहाँ सबके समझमे आबि चुकल अछि कि 11 तक अहाँ सबके अपन यूनिवर्सिटी या कॉलेज नहि जेबाक छै। एहि बीच अहाँ सबके ऑनलाइन वाला जे भी काम हेतै ओ तऽ होइते रहतै, तऽ एहि सबके लेल दिक्कत नहि करब। ऑफलाइन वाला कोनो काम अहाँ सबके नहि हैत। तऽ 12 तारीख से अहाँ सब पूरा चलबै आ 13 तारीख के तऽ फेर हमरा सबके तऽ वोटिंग भेल 3 तारीख के, तऽ 13 तारीख के काउंटिंग हैत।